कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम बनायब अंडा करी। ई अंडा करी खाय में बहुत टेस्टी लगैत अछि। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम 6 उबलल अंडा लऽ लेलहुँ हेँ। आब सब अंडा में हम छेद कऽ लेब। काँटा वाला चम्मच सँ छेद कऽ लेब। तऽ देखू हम सब अंडामे छेद कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब आधा चम्मचसँ कनि कम हल्दी पाउडर, आधा चम्मचसँ कनि कम काश्मीरी लाल मिर्च पाउडर आओर कनि नमक डालि देब। आब अंडाके बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू हम अंडाके बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। चलू आब अंडाके फ्राई कऽ लै छी। तऽ अंडाके फ्राई करऽके लेल गैस पर हम कढ़ाही चढ़ा देलहुँ हेँ। कढ़ाहीमे हम 3 से 4 चम्मच तेल डालि देब। तेलके बढ़िआँसँ फैला देब आओर तेलके गर्म हुअ देब। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल अछि। अब एहिमे हम अंडाके डालि देब। अब अंडा के हल्का हल्का हाथ से चला देब। तऽ आब अंडा फ्राई भऽ गेल अछि। तऽ आब हम सब अंडा के निकालि लेब। तऽ अंडा के हम फ्राई कऽ लेलहुँ हेँ। कढ़ाही में फेरसँ हम तेल डालब। एहिमे हम 7 से 8 चम्मच तेल डालब। तेलके गर्म हुअ देब। तऽ आब तेल बढ़िआँसँ गर्म भऽ गेल अछि। आब एहिमे हम एक चुटकी हींग डालि देब, एगो तेजपत्ता डालि देब, आधा चम्मच जीरा डालि देब, 4 से 5 लौंग डालि देब, दालचीनीके 2टा टुकड़ा डालि देब, एकटा बड़ा इलायची डालि देब, 2टा छोटका इलायची डालि देब आओर 2टा लाल मिर्च डालि देब। गैस एतऽ पर धीमी कऽ देब आओर एकरा बढ़िआँ जेना मिला देब आओर जीराके सुनहरा हुअ तक भूनि लेब। तऽ आब जीरा सुनहरा भऽ गेल अछि। आब एहिमे 5 प्याजके महीनसँ काटि कऽ डालि देब। बढ़िआँसँ एकरा मिला देब। गैस हम धीमी ही राखब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एकरा ढकि देब आ ढकि कऽ एकरा हम 2 से 3 मिनटके लेल पकऽ देब। बीच बीचमे ढक्कन हटा कऽ एकरा हम चलबैत रहब। तऽ आब 2 से 3 मिनट भऽ गेल अछि। तऽ आब एहिमे 2टा साबुत लहसुन डालि देब, मिला देब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। फेरसँ एकरा हम ढकि देब आओर प्याजके सॉफ्ट हुअ तक हम एकरा पकऽ देब। तऽ देखू, आब प्याज बढ़िआँसँ सॉफ्ट भऽ गेल अछि। आब एहिमे हम 1 चम्मच अदरक लहसुन हरी मिर्चके पेस्ट डालि देब। एकरो बढ़िआँसँ मिला लेब। आब एहिमे 2टा टमाटर डालि देब। टमाटरके हम छोटा छोटा टुकड़ामे काटि लेलहुँ हेँ। बढ़िआँसँ मिला देब। 1 चम्मच नमक डालि देब। स्वाद अनुसार नमक डालब आओर 1/4 चम्मच हल्दी पाउडर डालि देब आओर एकरो बढ़िआँसँ मिला लेब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 4 से 5 मिनटके लेल पकऽ देब। बीच बीचमे ढक्कन हटा कऽ एकरा हम चलबैत रहब। तऽ आब 4 से 5 मिनट भऽ गेल अछि। आब एहिमे हम सब मसाला डालब। आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, 1.5 चम्मच धनिया पाउडर डालि देब, आधा चम्मच चिकन मसाला डालि देब, आधा चम्मच से थोड़ा कम काश्मीरी लाल मिर्च पाउडर डालि देब, आधा चम्मच से कनि कम गरम मसाला डालि देब। बढ़िआँसँ एकरा मिला लेब और मसाला के हम कनि कनि देर पर चलबैत रहब, ताकि मसाला अंदर से जले नहि। ढकि देब मसाला के और कनि कनि देर पर एकरा ढक्कन हटा कऽ चलबैत रहब। करीब 5 से 6 मिनटके लेल मसालाके हम भूनि लेब। जा तक कि प्याज बढ़िआँसँ नहि गलैत अछि ता तक हम मसालाके भूनब। कनी गरम मसाला आओर डालि देब आओर 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब। अब एकरा बढ़िआँ जेना मिला देब। तऽ एकरा हम बढ़िआँ जेना मिला लेलहुँ हेँ। अब एहिमे हम कनी पानि डालि देब। कनी पानि डालि कऽ एकरा हम भूनब, मिला देब बढ़िआँ जेना। देखू, प्याज बढ़िआँसँ गलि गेल अछि। आब एहिमे फ्राई कयल अंडा डालि देब। अंडाके मसालाके साथ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ देखू, मसालाके साथ अंडाके हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे पानि डालि देब। पानि अहाँ अपना हिसाबसँ डालि सकै छी। जेहन ग्रेवी अहाँ राखऽ चाहै छी, ओहि अनुसार अहाँ एहिमे पानि डालि सकै छी। बढ़िआँसँ एकरा मिला लेब। एहिमे हम 1 गिलास पानि डाललहुँ हेँ। आब एकरा ढकि देब। ढक्कन हटा कऽ एकरा 1 से 2 बेर चला देब आओर एकरा 3 से 4 मिनटके लेल पकऽ देब बॉयल आबऽके बाद। तऽ आब 5 मिनट भऽ गेल अछि। एक बेर एकरा बढ़िआँसँ फेरसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे धनिया पत्ताके काटि कऽ डालि देब, मिला देब बढ़िआँसँ। फेरसँ एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा धीमी आँच पर 1 मिनटके लेल पकऽ देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेल अछि। आब गैस बंद कऽ देब। तऽ लिअ, बहुत टेस्टी आओर बहुत लाजवाब अंडा करी बनि कऽ तैयार भेल। एहिना अहूँ सब अंडा करी बना कऽ एक बार जरूर देखब आओर हमरा कमेंटमे लिखब कि अहाँके ई अंडा करीके रेसिपी केहन लागल। अगर ई अंडा करीके रेसिपी बढ़िआँ लागल हैत तऽ हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब आओर हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर करब।